बाप रे कहाँ से भुतिया मौगी हमरा सटा के से नहीं जान जहाँ जाओ तहाँ पीछे पीछे जात एते सकरे है कुछ नहीं हम जाते तो तोरा जाना जरूरी है आँय? जहाँ जहाँ तू जेबे तहाँ तहाँ हमहूँ जेबे तोरा छोड़बौ नहि। नहीं एक नंबर के भुतिया मरौनी शक्ति है एक नंबर के हगे जाए हुओ जाए मुँहते जाए हुओ जाए और जहाँ जहाँ तू जेबे तहाँ तहाँ जेबो हम। तहाँ तहाँ जाएबे मन तक रहे फसली लगा के मार देते। हमर माँ बाप तोरा से बियाह करलकै या कि दोसरा से? नीक नहीं होता है हमर बाप के, नीक नहीं होता धोतिया माय के, जे भुतिया मौगी से हमरा बियाह करा देलक, ई 24 घंटा हमरा पर शक करैत है। धोतिया कहाँ तोरा से? छोड़ दियो अकेले जाएला नहीं न मटंगा करेला। हाँ हमें जब तो पूजा कराबे तू जजमान दे रे हिहाँ रे ही रे चुम्मा रे चाटी करिए तू गिरहत जोरे चुम्मा लिए। तोरे गाँव में रहब आँय? हाँ? चुम्मा चाटी लेब। बाप रे जजमान एहन बन कहाँ कऽ। भेलै हँ? पंडीजी जाइ है पूजा कराबे पंडितान कथी ला जाइ है ई तऽ हुआँ देते रहे सब कते का पंडितान का यहाँ नाक कान कटा कऽ रख देलक हँ आँय? अहाँ नाक कान ले कटा मोटरी रहल तू ही पूजा कराई गो कराई गो दथिया कहाँ चलू। के उ तऽ शुक्र मनाब जे हमर माय बाप मरि गेलै जिंदा रहते रहे धोतिया धोतिया के एक लोटा पानी नहीं देतियै रहे हमर जिंदगी नरक बना कऽ रख देले है जिंदगी नरक बना के। अहाँके छोड़ दियौ अकेले नहीं मटका करेला। हाँ, एकदम। अहाँ से बियाह करे करेला हमर माय बाप की अहाँके हमरा छोड़ेला कहलक। हाँ नहीं मटका करेला नहीं जब न जजमान में तब बाप के घिउरा पर से खाइए बाप के घिउरा पर से हाँ। सेनू टिकली करिए सिंगार के सामान है तब दही चूड़ा है तब कहाँ से है तब गे नाना भेजतौ हाँ? अहाँके नाना भेजत? हाँ, हम नाना के नाम लेबे घोटिया तऽ अखन में ओतनी है पानी में डुबा के मार प्रेहन के होला पंडित जी पूजा करते पंडित तान कथी करते जजमान जोरे नहीं न मटका करते। तऽ अहाँ नहि मटका करेला। या दे बोलबो ना भुटिया तऽ देखा छियै ओतनी है पानी में हम डुबा के मार देबो डुबा के मार देबो ओहिमे फुटली नहि देखै देने छियै छै। ये हमरा कोई पानी में डुबा के मार देब। जा। एकर कन्या की भेल छियै। पंडित जी? एक बात कहू पंडित जी जतऽ पूजा कराबे जजमान में तऽ पंडितान जाकऽ की करतै जजमान जरे नहि मटका करतै? नहीं ये दीदी ई अकेले जाए ते जा जा है पूजा करावे ते नहीं मतंगा करत रहे। देखियो देखियो कन्या। एकरा पर जजमान में? जजमान में ने मौगी आरते जजमान में माने एकरा पर विश्वासे नहीं हमरा ओइ दुआरे एकरा पर छोड़ा देखियो जजमान आब जा छै पूजा कराबे बियाह। हे पंडित जी अहाँ के कहियो पंडिताइन देखले होत नहीं हाँ। मटका करे ताहि दुआरे बेचारी के सुनू ना। विश्वास आब नहीं तो देखे में बेचारी सुंदर नहीं छै तऽ सोचै छै कि जे कहिए ना कि हाँ। पंडित जी दोसर बाप मिलाइ माय तऽ हमरा गला में के सुनू जजमानी बियाह कराबे जाइ छै मरबा पर मजाके कऽ देलकै तऽ ओकरा से हम फंस गेलियै। हाँ? एहनो कहि भेलैया पंडिताइन? हाँ? नहीं, ई हमरा भुटिया के विश्वासे कम नहीं नहीं है। बुझियौ, ई भुटिया 100 400 चमट खा एकरा पर विश्वासे नहीं हम एक दिन हाँ। देखलियै एकरा। एक दिन देखलियै। पंडित सुनू जेना पंडित जी अहाँ पर आँख मुन के भरोसा करै हाँ? छथि तहिना अहूँ पंडित जी पर आँख मुन के भरोसा ना, करियौ। एकर हमरा पर साँचे तऽ भरोसे हम नहि उखड़ करै। देबै, बुझलियै? सुनू, हमरा पर कियाकि भरोसे नहि जिंदगी करै। एम्हर आउ हम कहै छी अहाँके कियाकि जिंदगी जे छै बहुत नमहर छी एना नहि कटऽ वाला यऽ। अहाँ शक करबै हिनका पर ई शक करथिन अहाँ पर घर में विवाद होत कलेश होत ओहिसँ घर बर्बाद होइ छै बसै नहि छी। ई बात सहिए कहलियै। सुनी गे तू एगो औरत छै एगो औरत छै हाँ? भुटिया काँटा मुँह तकरा हियाँ पर धऽ कऽ नरकटी चाप आ देतै। चलू तऽ। तऽ सब दिन अहाँके संगे संगे लऽ जाइ छियै? दूर जहाँ घर से निकलब कहते हमहूँ जेबै आ जा जात की कहू जजमानी जात तऽ एते दही चूड़ा ले कऽ बैठ कऽ खाय लागत हमरा सब जजमानी सब कहत पंडित जा कऽ पंडितान कते खाय बुझली हमरा तऽ जिंदगी नरक भऽ गेल। जजमाने हाँ? हाँ। देखियौ एगो शक के चलते एते लाज अहाँके धोए पड़ैया आ कनै छथिन पंडित जी वएह गाड़ से लोर बहै छै हिनका। ओतबे नहि जजमानी झूठे पर हमरा विश्वास नहि होइया ताहि दुआरे ओतने झूठे नहि बोलै। जजमानी दक्षिणा अगर कम भेल तऽ रानी बेट के करे लागत बुझलियै? ई? हाँ। केहन छी? नहीं दीदी झूठे बोला है एकरा पर विश्वास नहीं झूठे दही के नाम ए? पर ई दुनू के देख देना मत चलाबैत रहे। कहै छै ने मनाइयो मना सा नहि हेतै ने हेतै। हाँ? से नहि सारी देह हाथ झाँप के राखू। की कहत? बाप रे पंडित जी के यहाँ जाइ छी तऽ प्रसाद दिया कहै छी एक गिलास पानी हमरा दैया आ ई पंडिताइन हो के अहाँके यहाँ छुछु ना। वाला काम करै छी जजमान में जाइ छी पता ओछा के खाय लागी। अहाँ बच्चा छै ने जजमानी अहूँ सही सब करे आ लागत। दान दक्षिणा ला रानी बैठ खौकी के झगड़ा पंडिताइन करतै जजमान में की जाके। कहत हमरा साड़ी लाब सिंगार के सामान लाब के देत ओते बटतै आइ आइ जा कऽ हुआँ पर रानी बैठ खौकी करतै बुझली? जे चोर होइ छै सेहे ने हारते होय। हाँ। हाँ? कहब गे मौगिया। माफी मांगियौ। हाँ? ठीक है माफ कर दू हमरा चलू आब अपना सब। आब आइ के बाद से नहीं जा पंडित अहाँ जजमान में। ठीक है नहीं जा। आ पंडित जी पर शक नहीं करबै। इतने बात अगर पहले समझ हमरा पर नहीं शक करते तो पंडित जी पर नहीं हमहूँ शक करबै। हम इनको कहना सही है। अहाँ जे सोचैत हेबै पंडित जी कि पंडिताइन हमर देखा में नीक नहीं छै तऽ केमरो जबै एना में टका कऽ लेबै तऽ यहाँ के गलत है। नहीं गलत जमानी फहमी है। देखियौ हमरा कहे के मतलब अहाँ कह सकै छी तऽ पंडिताइनो कह सकै छथिन, कोनो गोरका छोरा के आँख मार सकै छथिन की? देखियौ हाँ, ई हम एकरा पर शक करै छै कखनो? हम एकरा कहली गे तू हिने रह, हम पूजा करबै एते अनबौ तऽ तू खाइए। ई कहत नहि हमहूँ जबौ, तू केकरो लऽ कऽ भाग जेबी, बुझले? एहनो कहीं भेलै यऽ। आ हमहूँ घर से निकलै छी, कनि मुँह पर अबै छी तऽ ई शक करे हमरा पर। अहीं के हाँ। हाँ, शक करे बहुत। अहूँ सब करै छियै, अहूँ कम नहि छी। ई हमरा करतै तऽ हम नहि केना कनि करबै। के अंगना घर हम नहि बाहर केना ली तऽ करबै। शक केलक। हाँ। देखू अहाँ अहाँ ने शक करियौ पंडित जी पर, पंडिताइन हाँ। बुझली? आ पंडित जी अहूँ शक नहि करियौ। हे, केना नहि करियौ? सेब समतोला जे ले जेबै तऽ गाँव के छौड़ा सबके बगल बौआ लिउ न, बौआ लिउ न। प्रसादी छै, खराब उराब होइत रहल होती तऽ धऽ दै छी। ओहि की दुआरे भऽ बाँटि गेलै? दै छी ककरो। तब हाँ? बौआ हम पूजा करबै तऽ बाँट सब दै छी, की करबै। भऽ गेलै? घर औरते सम्हारै छी पंडित जी, बुझली? से नहि जा भुतिया। जजमान में पाछा पाछा। ठीक है, हम नहीं जब आए के बाद। एक तऽ हमर माय बाप दचबा दक्षिणिया ए एतनी गो भुटिया सब बियाह करा सब कहलक पंडित जी के कनिया भुटिया। नसीब में जे लिखल होइ छै रहै छै सएह भेटै आ छै। दीदी अपने केहन है? ए हमरा देखियौ पंडित जी, हम छी हाथी जकाँ मोट आ हमर सएह चुटिये जकाँ छी बोह पोता। देखियौ तैयो शक करत छियै ने? ना। ना ना करत छियै। ए, है, देखे में अहूँ लगे है एगो बाबा नारिये जी। छियै। देखियो अहूँ देखे में एगो लगे है औरते बाबा छियै जे शक नहि करत छै। ई बोल। ई देखे में लगे है बाबा जी, मगर खाए के लोग से दही चूड़ा खाए ला। देखियौ जजमानी केको बापे मरतै चाहे बियाह होतै ओकरा यहाँ अगर हम पानी नहि हेरबै तऽ सुफल होतै? ना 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 ना। ऐसे हे पंडिताइन, पंडित जी से माफी मांग लियौ। तो माफ कर दू भाई भर, आप कहियो ना अहाँ पे विश्वास करब। हम नहि आ नहि हमरा देखियौ पर विश्वास। विश्वास करब? हाँ? हाँ? माने एकरा पर हमरा पर शक नहि करब। शक नहि करब, आ नहि हमरा पर शक ई करब। कहाँ कथी बाजत आ कहाँ कथी कोइ ठेकान नहि। कहियो अंगना घर बाहर ला करै छी तऽ हमरा पर शक करे तऽ ओहि नहि करत। आब अहाँ माफी मांग लियौ, अहूँ सही मांग लै छथिन, तकरा बाद अपन अपन जीवन देखू। देखियौ हमरा जेहन छै हमरा बहुत छै, हमरा माफ करू। ठीक है, माफ कर देली, चलू। चल जा जा। पंडित जी पंडिताइन के ओ हमरा झाड़ा लागि गेल बड़ी जोर से। झाड़ा लागल हौ। देखियौ दोसिया के एते जनमान में दही चूड़ा खलकै धसा कऽ आब कहै झाड़ा। चलो ओहि पेड़ के ओजमे झाड़ा एहि पी। पेड़ के ओजमे? हाँ। ठीक है, बैठ जाइ बैठ छी जो पर। कोइ बैठौ तऽ नहि लागी। नहीं अबै कोइ। बैठ बैठ।